नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। रालम से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। भारत भ्रमण पूरा का आय राष्ट्रपति स्वदेश फिर्ता। विभिन्न 10 सूत्रीय प्रस्ताव पारित कर नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा के साधारण सभा आई सम्पन्न। माओवादी के कारण राजनीतिक संक्रमण लंबा होइत जा रहल एमाले उपाध्यक्ष गौतम के आरोप। बढ़ैत जा रहल जाड़क कारणे शीतलहरी के प्रभाव से रथट में 10 के मृत्यु। महिला हिंसाक दोषी के कार्रवाई कर प्रधानमंत्री दिलनि निर्देशन। आ राष्ट्रीय सहकारी नीति 2069 एक हफ्ता भीतर आयत अर्थमंत्री पुन के ठकुआ। 5 दिने भारत भ्रमण पूरा कर राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आई स्वदेश फिर्ता भेल छलखिन। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पत्रकार सब संग छोट छिन बातचीत करैत राष्ट्रपति यादव नेपाली राजनीतिक दल सब मिलकर जाय पड़े के आशा भारतीय नेता तथा उच्च अधिकारी सब व्यक्त करने जानकारी देने छलखिन। बनारस हिन्दू विश्वविद्यालय के कार्यक्रम में भाग लेवा राष्ट्रपति यादव यह पुष 9 गते ओहि दिस प्रस्थान कयने छलखिन। बनारस विश्वविद्यालय राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव के डॉक्टर ऑफ लॉ के उपाधि से सेहो सम्मान कयने छल। बनारस दिल्ली पहुंचल यादव ओतऽ रह काल धरि उच्च राजनीतिक तथा कूटनीतिक भेंटघाट कयने छलखिन। नया दिल्ली में राष्ट्रपति यादव भारतीय राष्ट्रपति प्रणब मुखर्जी, प्रधानमंत्री मनमोहन सिंह, कांग्रेस आई के अध्यक्ष सोनिया गांधी, विपक्षी भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष नितिन गडकरी लगायतक उच्च नेता तथा वरिष्ठ मंत्रीगण सब संग भेंटघाट कयने छलखिन। विभिन्न 10 सूत्रीय प्रस्ताव पारित करैत नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा के साधारण सभा आई सम्पन्न भेल अछि। साधारण सभा के बंद सत्र से सर्वसम्मति से प्रस्ताव पारित कयल गेल अछि। साधारण सभा के बंद सत्र से उपस्थित सदस्य सबसे आर्थिक एवं सांगठनिक विभिन्न प्रस्ताव सब आयल छल। पारित कयल गेल प्रस्ताव में सब विगत में पत्रकार महासंघ के महाधिवेशन में निर्वाचन खर्च के हिसाब 1 महीना भीतर निर्वाचन अधिकृत रमेश रंजन झा से लेबऽ के, विभिन्न संचार माध्यम में कार्यरत रहल पत्रकार सबके समस्या के दृष्टिगत कर श्रमजीवी एहन कार्यान्वयन के लेल पहल करऽ के, लोक कल्याणकारी विज्ञापन के रकम दोबर करऽ के सरकार वाला निकाय संघ मांग करा के, स्थानीय पत्र पत्रिका सबके समान रूप से विज्ञापन वितरण के लेल पहल करा के रहल अछि। तहिना क अग्रज पत्रकार सबके सेवानिवृत्ति भर के लेल रकम के व्यवस्था कर सरकार संग मांग करा के, गैर पत्रकार सबके संस्था छानबीन करा के पत्रकार के सुरक्षा के लेल राज्य संग आवश्यक पहल करा के मांग करा के, महिला पत्रकार सबक विस्थापन के समस्या समाधान के लेल पहल करा के, आर्थिक विपन्न पत्रकार सबके अध्ययन करा चाहला पर सकधेर सहयोग के लेल पहल करा के रहल अछि। मंच सत्र में नेपाल पत्रकार महासंघक सचिव ईश्वर चंद्र झा, सांगठनिक आ कोषाध्यक्ष धरकांत दत्त आर्थिक प्रतिवेदन प्रस्तुत कयने छलखिन, जेकर बंद सत्र से सामान्य संशोधन सहित पारित कयल गेल छल। साधारण सभाक उद्घाटन करैत महासंघक केंद्रीय महासचिव ओम शर्मा प्रेस स्वतंत्रता के लेल महासंघ सदैव लड़त प्रतिबद्धता व्यक्त कयने छलखिन। ओ एखन श्रमजीवी ऐन के कार्यान्वयन नहि भेलाक कारणे सब पत्रकार सब में समस्या रहल बतौने छलखिन। शर्मा महासंघ सदैव पत्रकारिता हकहित के मुद्दा के उठबैत आबि रहल बतबैत पत्रकार सबक समस्या समाधान के लेल सदैव अपने सब भूमिका अग्रणी रहल बतौने छलखिन। महासंघक सचिव जगत नेपाल देश संक्रमण काल में रहलाक कारणे मधेशक पत्रकार सबके बेसी संवेदनशील बनि कऽ देश आ समाजक सत्य तथा बात के अगाडि बढ़ाबऽ पड़त आग्रह कयने छलखिन। महासंघ के मध्यमांचल क्षेत्रीय संयोजक महेश दास स्वतंत्र आ निष्पक्ष भऽ कऽ समाज में आंखि के रूप में कलम चलाबऽ आग्रह सेहो पत्रकार सबके कयने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघ के धनुषाक अध्यक्ष रामआशीष यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में सशक्त प्रहरी के उपरीक्षक सुवर्ण थापा मगर, जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रहरी उपरीक्षक बसंत कुमार पंत, महासंघक पूर्व अध्यक्ष उमेश शाह, अशोक रोनियार, बीएम खनाल, शैलेन्द्र झा, मधेसी पत्रकार समाजक अध्यक्ष सुभाष कर्ण, क्रांतिकारी पत्रकार महासंघ के शैलेन्द्र महतो लगायतक पत्रकार सब अपन अपन धारणा रखने छलखिन। नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम एकीकृत नेकपा माओवादी के कारणे राजनीतिक संक्रमण लंबा होइत जा रहल बतौने छलखिन। नेकपा एमाले दाङ उरेही में 7वां अधिवेशन के उद्घाटन करैत उपाध्यक्ष गौतम एहन बात बतौने छलखिन। सहमति के बाधक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई रहल दावी करैत उपाध्यक्ष गौतम माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड के प्रत्येक दिन बात पलटक के वाणी के कारणे समस्या उत्पन्न भेल आरोप लगौने छलखिन। राष्ट्रीय स्वाधीनता के लड़ाई के लेल तैयार रहल गौतम नेता तथा कार्यकर्ता सबके आग्रह कयने छलखिन। 2 हप्ता एम्हर से बढ़ल लंबा जाड़ आ शीतलहरी के कारण जाड़ से कठुआ के रौथट में काल्हि आइ कऽ 4 गोटे के मृत्यु भेल अछि। जाड़क कारण रौथट में जान जाय वाला सबके संख्या 12 पहुंचल अछि। आइ भोर जाड़ से कठुआ के औरही गांवी से 8 के 45 वर्षक हृदय नारायण शाह तेली के मृत्यु भेल अछि। रमौली बड़िया गांवी से 1 घर रहल 40 वर्षक रामदेव महाराज क्षमा के जाड़ के कारण से मृत्यु भेल प्रहरी चौकी विश्रामपुरक प्रहरी सहायक निरीक्षक केशव दर्जी जानकारी देने छलखिन। काल्हि पिपरिया पुरबिया गांवी से 6 के 20 वर्षीय संतोष कुमारी या इनरबी के 8 के 45 वर्षक सुखिला देवी के मृत्यु भेल छल। जाड़क कारण जान गमाउने सब अधिकांश विपन्न परिवार के रहल बताओल गेल अछि। रौतहट के प्रमुख जिला अधिकारी शिवहरि उपाध्याय जिला छानमेटा गांधी सचिव आ गौर नगरपालिका के प्रमुख के सार्वजनिक स्थान में आय के व्यवस्था कर अपने निर्देशन देने जानकारी दिलाइन। अर्थमंत्री वर्षमान पुन राष्ट्रीय सहकारी नीति 2069 एक हफ्ता भीतर आय ठोकुआ के छलखिन। आइ काभ्रे के बनेपा में सरकारी महोत्सव के उद्घाटन करैत राजनीतिक संक्रमण के कारण नीति बनाव समस्या भेल बतौने छलखिन। अर्थमंत्री पुन विभिन्न चरण के छलफल समाप्त भऽ चुकला कारण नीति आलाबाद सहकारी बीच अपने व्यवस्थित होइत जाइत बतौने छलखिन। ओ गरीबी अंत्य के लेल अभियान में लागल सहकारी संस्था सबके आग्रह सेहो कयलनि। 3 खरब अर्थ नीति से मात्र देश के विकास संभव रहल बतबैत संक्रमण काल में आर्थिक क्षेत्र से समेत संकट रहल उल्लेख कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता दिलेन्द्र प्रसाद बुद्धू अपन पार्टी के नेतृत्व में राष्ट्रीय समिति की सरकार गठन भेल तऽ मात्र वैशाख में चुनाव हैत बतौने छलखिन। चुनाव में पराजित हुआ के डर से एकीकृत नेकपा माओवादी सत्ता टिकाबऽ चाहि रहल बुद्धू आरोप लगौने छलखिन। कांग्रेस रत्ननगर नगर समिति चितवन आ टिकौली प्रस्तावित रंगशाला में आयोजना केने कार्यकर्ता भेटघाट तथा समापन कार्यक्रम में प्रवक्ता बुद्धू माओवादी फुटलाक कारणे पराजित होबऽ के डर से ओहि में रहल टिप्पणी केने छलखिन। भोर संस्था आइ सर्लाही जिलाक बबरगंज गाविस के 400 घर परिवार के लगभग 2500 जनसंख्या रहल मुसहर समुदाय के कपड़ा वितरण कयलक अछि। संस्था आइ बबरगंज गाविस के विद्यालय गाविस भरिक 2500 मुसहर समुदाय के 1 सेट कपड़ा वितरण केने जनौलक अछि। संस्था बढ़ैत जा रहल जाड़ आ शीतलहरी से सबसँ बेसी मुसहर समुदाय के परिवारक बच्चा, युवक, वयस्क, वृद्ध, महिला सब, पुरुष आदि वर्गक समुदाय सब 1 सेट कपड़ा वितरण कयल गेल छल। संस्था shirt, full pant, jacket, sari, petticoat, blouse, sweater, छोट बच्चा सबके कपड़ा सेट वितरण कयल गेल जनौलक अछि। देशक विभिन्न स्थान में महिला हिंसा की घटना बढ़ला से प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपने शब्द भेल बतौने छलखिन। प्रधानमंत्री निवास बलुआटार में आइ भोर राष्ट्रीय महिला आयोग लगायत महिला अधिकार कर्मी सबके प्रतिनिधि मंडल संघ के भेंट में प्रधानमंत्री घटनाक दोषी पर कड़ा से कड़ा कार्रवाई कयल जायत प्रतिबद्धता व्यक्त कयने छलखिन। अनामनगर में रहस्यमय तरीका से मृत अवस्था में भेटल सरस्वती अधिकारी सुवेदी के फेर पोस्टमार्टम क अनुसंधान प्रक्रिया आगू बढ़ाबऽ प्रहरी महानिरीक्षक कुबेर सिंह राणा के प्रधानमंत्री निर्देशन देने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि मृतक सुवेदी के माय आ बहिन संग सेहो भेंट कऽ दोषी के कड़ा से कड़ा कार्रवाई कयल जेबाक प्रतिबद्धता जनौने छलखिन। प्रधानमंत्री कार्यालय अंतर्गत महिला हिंसा विरोधी सेल के बैसार प्रधानमंत्री काल्हि रखने छलखिन। महिला हिंसा रोकक लेल तत्काल केहन डेग उठेबाक चाही एहि संदर्भ में उक्त बैसार में उच्च सुरक्षा निकाय तथा सरकारी अधिकारी सब विमर्श हैत। कीर्ति महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था भव्यता के संग अपन छठम वार्षिक उत्सव भव्यता के संग मनौलक अछि। संस्थाक अध्यक्ष परमिला सिंह के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में नेपाल कुशवाहा कल्याण समाज के केंद्रीय सदस्य नथनी कुशवाहा के प्रमुख अतिथि के रूप में उपस्थिति छलनि। कार्यक्रम में विभिन्न वक्ता सब सहकारी देने योगदान के गुणगान केने छलखिन। बहुउद्देशीय संस्था अपन कार्यकाल में पैघ योगदान देने गांव के विकास के लेल आ सम्पूर्ण सहकारी सदस्य के लेल वक्ता सब जोर देने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता बिमले निधि वैशाख में चुनाव नहीं करावा के माओवादी के नियत आयोजना के कारण देश राजनीतिक निकास पाबऽ नहीं सकल आरोप लगौने छलखिन। नेपालगंज में भेल पत्रकार भेटघाट में बजैत ओ वर्तमान सरकार बहिर्गमन नहीं हुआ धरि राजनीतिक निकास नहीं निकल के दावी समेत कयने छलखिन। नेपाली जनता के भरोसा कांग्रेस ऊपर रहलाक कारण अपने सब जिम्मेदार ढंग से आगू बढ़ैत राष्ट्र के उचित निकास देबऽ हुनक कहब छलनि। नेता निधि सत्ताक लेल दल समझौता नहीं करऽ के स्पष्ट सेहो कयने छलखिन। एम्हर नेपाली कांग्रेस के युवा नेता गगन थापा एकीकृत नेकपा माओवादी अमृतवादी दल सत्ता लम्बियाबऽ के लेल संविधान सभा पुनर्स्थापन के प्रपंच में रचने आरोप लगाए छलखिन। प्रेस यूनियन धनकुटा कयने पत्रकार भेटघाट में बजैत नेता थापा निर्वाचन से डरायल सत्ताधारी दल से विभिन्न बहाना में सत्ता लम्बियाबे लागि पड़ल बतौने छलखिन। तरहाई मधेश लोकतांत्रिक पार्टी अपन वार्षिक उत्सव के अवसर में आइ रक्तदान कार्यक्रम सम्पन्न केलक अछि। आइ पार्टी के 5म वार्षिक उत्सव के कारण कार्यक्रम के आयोजन कयल गेल पार्टी के सह संयोजक परमेश्वर शाह जानकारी देने छलखिन। रेड क्रॉस द्वारा अंचल अस्पताल में सम्पन्न भेल रक्तदान कार्यक्रम में पैघ व्यक्ति सबके सहभागिता रहल छल। नेपाली सेना के मार्फत में बनवाला महानिर्देशनालय में सहभागी होने तालीम ल रहल मध्ये तालीम छोड़ा चाहि रहल पूर्व लड़ाकू के विषय में विशेष समिति के बैसार में विमर्श भेल बताओल गेल अछि। तालीम छोड़ा चाहे लड़ाकू सब के विषय में विमर्श भेल रहितो सेना समायोजन विशेष समिति के बैसार निष्कर्ष विहीन बनल अछि। नयाँ बानेश्वर में आइ बैसल बैसार में सेना समायोजन विशेष समिति के मार्फत के समन्वय समिति के संयोजक बहन शर्मा प्रस्तुत कयने लड़ाकू सम्बन्धी अध्ययन प्रतिवेदन विमर्श भेल रहितो कोनो औपचारिक निर्णय नहि भेल विशेष समिति के सदस्य तथा नेपाली कांग्रेस के नेता राम शरण महत जानकारी देने छलखिन। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। भारत भ्रमण पूरा क आइ राष्ट्रपति स्वदेश फिर्ता भेला। विभिन्न 10 सूत्रीय प्रस्ताव पारित करैत नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखाक साधारण सभा सम्पन्न। महामारी के कारण राजनीतिक संक्रमण लम्बा होइत जा रहल एमाले उपाध्यक्ष गौतम के आरोप। बढ़ैत जा रहल जाड़ आ शीतलहरी के कारण रौतहट में 12 के मृत्यु। महिला हिंसा दोषी के कार्रवाई कर प्रधानमंत्री निर्देशन। और राष्ट्रीय सहकारी नीति 2069 एक हप्ता भीतर आयात अर्थमंत्री पुन के ठकुआ। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी FM 106 megahertz. नमस्कार, शुभरात्रि।